हाय। हमसब इलाहाबाद संगम पर एखन पहुँच गेल छी, आबि गेल छी और संगम नहायके लेल एखन जा रहल छी। अहाँ सबके वीडियो देखबै छी। देखियौ कत नाव छै एहिठमा, एखन घाट पर छियै हमसब। और देखियौ ई किला छै एहिठाम बुझाइया। और नाव देखियौ एक दोसर पर मारि कऽ रहल छै एहिठमा। आब हमर सबके नाव निकलि गेल छै एहिठमासँ। देख सकै छी अहाँ सब नाव केना जा रहल छै। वएह इलाहाबाद के गंगा जी इएह छथिन, देख लियौ। बोली गंगा मैया की जय। आब हमरा सबके अपन अपन जैकेट भेट गेलैए, देखै छियै। आब हमर सबके गाड़ी खुलि गेल छै एहिठमासँ। आब जा रहल छी हमसब। और हमसब एकटा गाड़ीमे देखियौ कते आदमी छियै, मतलब नावमे कते आदमी छियै हमसब। एखन रहल छियै, जा रहल छी हमसब अब संगम पर। और देखियौ मिथिलाञ्चलके सुप्रसिद्ध कीबोर्ड प्लेयर छथि हैया हरे राम जी, और तहिना गबै छथि बड़ा सुन्दर। और सङ्गमे इहो छथि हमरा सबके। और हमरा सबके मधुबनी जिलाके एक गोटे और एहिठमा भेंट भऽ गेलै हँ, हरे राम जी। आ अपने कनि किछु एक दूटा शब्द कनि बता दियौ, किछु किछु कहि दियौ। प्रेम से गंगा मैया की जय। और हम सब अखन बड़ी सौभाग्यशाली समझी कि हम सब अखन प्रयागराज में संगम तट पर और जा रहल छी अखन स्नान करऽ के लेल। देखियौ सब आदमी के नजारा देखाबि रहल छी अहाँके। ई छै संगम, संगम के नजारा है ना। हम सब आयल छलहुँ एग्जाम देबऽ के लेल संगीत में प्रवीण के, जकरा पी जी कहि रहल छी हमरा सब। तऽ हमरा सबके इच्छा भेल नहि आयल छी तऽ कनि माताके दर्शन कए लेल जाउ। हमसब आयल छलहुँ, आब एखन हमसब जा रहल छी स्नान करऽके लेल। अब मिलै छी हमसब फेर अगिला वीडियोमे। धन्यवाद। बहुत दूरमे छथिन गंगा जी, देख सकै छी अहाँ सब। मुझे पता नहीं क्या समझ के आ रहा था, लेकिन ये कि जब जान के आती तो सब काम करना आ जाता है। आता नहीं था मुझे बनाने। तो लहरें आ गई थी एकदम, हमको हम तो गए अब। ओ किनारा छै, ओहिठमा से नाव हमर सबके एलैया। सबको नहलाई। अब तो उन लोग छोटे लोगों से। आब हमसब संगम मोड़ पहुँच गेलहुँ संगम पर। और पानि अहाँ सबके शायद देखाइत हेतै एहिठमासँ जे हुए उज्जर पानि छै। हुए देखियौ एहिठमा गंगा यमुनाके मिलन होइ छनि। और ई तऽ सब गोटाके बुझल अइ जे सरस्वती विलुप्त भऽ गेल छथिन एहिठमा। हम लोग नहाएंगे और बैठ जाएंगे। देखियो आब पहुँच गेलियै हमसब एहिठाम संगम पर। इएह संगम जगह नाम इएह छै, संगम जगह इएह छै। तीनों नदी दिख रही है जैसे लग रहा है। बहुत नाव लागल एहिठमा। भगवान केहन प्रकृति छै, एहिठाम बीचमे आबि कऽ टापू बना देने। और जतऽ स्नान करै छै सब गोटे ओहो जगह हम देखायब जे केहन जगह छै ओ। ठीक छै, हम सब आब पहुँच गेल छी एहिठाम संगम पर। और इएह ओ जगह छै जतऽ सब नहाय छै, स्नान करै छथिन सब गोटे। और आब हमहूँ सब जा रहल छी स्नान करऽके लेल। ठीक छै, देख लियौ पूरा बढ़िया सीन लागि रहल छै एहिठाम। हेलो, हम सब अब नहा रहल छी एहिठमा। देखै छी मोबाइल कियाकि पकड़ऽ पड़तै बढ़िआँसँ फोनके। राधे राधे। और आइए अहूँ सब आओ। जय गंगा मैया। देखियौ दुनू गोटा हमसब नहा रहल छी। एहिठमा बहुत भीड़ है, कियाकि हमरा बुझाइ जे डेली एते भीड़ रहिते एहिठमा। बहुत श्रद्धालु छथि एतऽ एहिठमा जे नहा रहल छथि, देखै छियै। और उम्हर उम्हर पूरा घाट छै बनल नहाय वाला। और एकटा सुनने हेबै जे कते गोटे तऽ सब गोटे ना सुनने हेबै जे भगदड़ मचि गेल छलैए महाकुम्भमे एहिबेर। ओ महाकुम्भमे भगदड़ ओ जगह अहाँ सब देख रहल छियै ओही साइडमे मचल छलैए पूरा भगदड़। और हमसब एम्हर नहा रहल छियै, देखाबै छी। हम नहा लेलहुँ, हमसब स्नान कऽ लेलहुँ, आब जा रहल छियै एहिठमासँ। एतेक हँसलियै देखियौ। और आब जा रहल छियै एहिठमासँ। जहन हमसब ओतऽ पहुँचबै तऽ हनुमान जीके एकटा मन्दिर छै एहिठमा, अहाँ सब जनैत हेबै। जाइ छियै हनुमान जीके मन्दिरमे, अगर वीडियो लेबऽ देलकै तऽ ओ वीडियो अहाँ सबके सेहो देखायब ओहिठामके।